है बुढ़िया कथी भेलौ पुतहुआ के गे बौआ गे सोना सन के बेटा एक पोका खूनामा देलकै। गे कैला कहानी कहै छै सबके होइ है। कथी भेलौ पुतहुआ के? तऽ कहै तऽ छियै ढेंग सन के छौरी पड़ल है, ओकरा कुछो नहि भेल। एना कहै है। आ यदि बेटा होतौ तऽ हल्ला करतौ जे कतऽ गेलै गे खुटमाली, हे आई हे बेटा भेलैया, भोज करतै हमर बेटा, अबै जाइ छी हे, एना हल्ला करै है। देखियौ जब बेटा होइ तऽ बुढ़िया के देखियौ आ सासु मोरा खाली नचबे करबा के निछावरो देबो कहिया? ये अहाँ सब निछावर रखला खातिर छियै? तऽ देतै नहि तऽ खैबै कथी? ये एगो पेला गाछी लगा के रखने छियै। कतऽ गए? ये हे हमर ई बौआ जे भेलै तऽ पूरा गौआ मे माछ माछ के भोज करलियै करियै। अच्छा। आ गौआ सब खा खा के छेड़ छेड़ भरलै। गे गौआ छेड़ छेड़ भरलै कि ई भोछियाही के चरवाही लागि गेल? बात करै छै गौआ के तऽ तोरा जुड़ऽ वाला सास ससुर के पते नहीं है। ए तोरा नहि पता है अतै हमर बौआ के बाबा से भेटबै छी। कतऽ हो गए? देखियौ ने। देखियौ हे। एकटा से लऽ के ओतऽ तक जते देखै छियै से सब खुटौना में। ससुर है। खुटौना खुटौना गैया गैया एकरा सास के कनि धन्यवाद दही। लिख के भेजै छी। देखी पूरा गाँवे के मेंटन कयने। आ वो खुदे नो ये जते लड़का सब देखै छी ने खाड़ भेल से सब हमर देवर आ भैंसुर है। ए गैया के समंगर छै आ कोई कहानी छाड़ लऽ कऽ अबै हो गए। ये बेरा देखिए कौशल यादव दुर्गी पट्टी 111 रुपया देलकैया। देखलियै देलक ने ओ हमर बियाह रहल। अच्छा, अगर जते देबऽ वाला है सब एकर दियादे है आ नहीं देबऽ वाला है सब देवर भैंसुर सब है। सुनै छी ने मेरे लग यहाँ के लागो नहीं तो हम छी। आँय ला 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 जल्दी से निछावला यार जबै हम सब। अभी के जा तऽ कखन ता भरि राति सुतू। ये हे एकटा यार गीत गाबि दो तब दऽ देब। या सखी हो गए। गैया एगो गीत आरो गाबि दै छी। आ गे ये गीत छलै से कह देलियै, अरे गीत गाबै छै। सोचा ओकरा से धारक भी कहुना रुपैया। हाँ बहुत बहुत जे जे से बात तो नहीं बेसी बात, चुप चाप रह। हाँ अशोक टेंट हाउस जिनकर टेंट है या बाजा सेहो है, बाजा है ना बेटिया के केना मुस्की मारै है दुनू बुढ़वा कही के लाइन मारै छी हमरा। हुनका तरफ से 201 रुपया के पुरस्कार, कनि ताली बजा दिए कनि। चलो बहुत बहुत धन्यवाद। हाँ देखियौ एगो खेलौना छोटका याद पड़ि गेल। जब कनिया के नया नया धिया पुता भेल रह तऽ जिद करत हमरा नैहरा पठा दे, हमरा नैहरा पठा दे, की रे ससुरा में काम नहीं करऽ पड़े।